गोर लागै छी सभगोटाके। आइ हम मधुश्रावणी व्रत कथाके दसम दिनक कथा कहै छी। अपने सबके नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। दसम दिनक कथा कार्तिकेयक जन्म। एक दिन महादेव गौरीक संग सुख विलास करबाक इच्छासँ निर्जन वनमे गेलाह। ओतय ओ सुगंधित झाड़ीमे विलास करय लगलाह। महादेव विलासमे एते लीन भए गेलाह जे हुनका सभ किछु बिसरि गेलनि। देवता लोकनिकेँ एहिसँ चिन्ता होबय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ अपन चिन्ता कहि सुनाओल। एहिसँ जे सन्तान हेतनि से केहन हेतनि? ब्रह्मा कहल, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू। सभ कल्याणे होयत। मुदा एतबा अवश्य ध्यान रखैत जाउ जे यदि गौरीक पेटसँ सन्तान हैत तँ समस्त संसारकेँ नाश कय देत। तेँ हेतु अहाँ लोकनि देवता अहाँ लोकनि महादेवकेँ सुख-विलाससँ निर्वृत्त करबाक उपाय करैत जाउ। सभ देवता वनमे जा कऽ हल्ला करय लगलाह। हल्ला कयलासँ महादेवक ध्यान टूटल। महादेव उठलाह तँ हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरीकेँ एहिसँ बड्ड क्रोध भेलनि। ओ सभ देवताकेँ श्राप देल जे आइसँ कोनो देवताकेँ सुख-विलाससँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंशकेँ पृथ्वी सहन नहि कहि सकलीह। ओ अंश आगिमे फेकि देलनि। आगि सेहो भारकेँ नहि सहि सकलाह। ओ ओकरा सरपत वनमे फेकि देलनि। सरपत पर जा कऽ ओ अंश छओ मुखवला एकटा बच्चा भए गेल। ओही बाटे कृतिका सभ जाइत छल। ओ सभ कनैत बच्चाकेँ उठाय लेलक। अपन-अपन दूध पिआय ओ ओहि बच्चाकेँ ओ सभ पोसलक। पैघ भेला पर बच्चाकेँ सभ तरहक शिक्षा देलक। बच्चाकेँ पोसनिहारि कृतिका सभ छलीह। तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेशजीक जन्मक बाद जखन गौरीशंकरकेँ पता लगलनि कार्तिकेयक जन्मक तँ कार्तिकेयकेँ बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेयकेँ बनाओल। कार्तिकेयकेँ तारकासुरकेँ मारल आ इन्द्रकेँ अपन राज्य वापस कए देल। हुनकर विवाह 60सँ भेल। गणेशक जन्म देवता लोकनि द्वारा प्रथम सुख-विलासमे बाधा होयबाक कारणेँ गौरी चिड़चिड़ाहि भए गेलीह। ओ सतत रुष्ट रहैत छलीह। कार्तिकक जन्म तावत भए गेल छलनि किन्तु हुनका लोकनिकेँ एकर खबर नहि छलनि। महादेव गौरीकेँ प्रसन्न करबाक हेतु बहुत चेष्टा कयलनि किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेवकेँ एकरा लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलनि जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी। अहाँ सभक मनक बात बूझि जाइत छिऐक तखन हमर मोनक बात अहाँ किएक नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पतिकेँ स्त्री सभ बात कहैत छैक किन्तु हे स्वामी, अहाँ तँ अन्तर्यामी छी। हम अहाँकेँ कहब तखन अहाँ बुझबैक। यदि अपने हमरासँ पूछल अछि तँ हम अपनेक आज्ञाकेँ कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगणक लेल संसारमे सबसँ पैघ सुख नीक पुरुषक संग भोग करब थिक। एहि भोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छैक तँ एहिसँ बढ़ि कऽ स्त्री जातिक लेल कोनो दुःख नहि होइत छैक। एहि दुःखसँ स्त्री दिनानुदिन खिन्न आ झक्की स्वभावक भए जाइत अछि। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुःख अछि। एक तँ भोगमे बिन्द, ऊपरसँ दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सबसँ पैघ दुःख जे तँ ई जे एखन तक निःसन्तान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि? जाहि स्त्रीकेँ बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्ममे काज दैत छैक मुदा नीक बेटा इएह लोक आ परलोक सभ ठाम सुख दैत छैक। हे प्राणनाथ! अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि, हे प्रिये! निराश नहि होउ। सभ बातक उपाय छैक। माघ सुदि त्रयोदशीसँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ से भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रतमे बड्ड खर्च आ कष्ट होइत छैक। मुदा तुरत फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता नहि करू। हम सभ प्रबन्ध कए देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होयत। गौरी प्रसन्न भए अगिला माघक सुपुष्यक व्रत आरम्भ कए सविधि समाप्त कएल। व्रत समाप्त कए गौरी महादेवक संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थान मे सुख-विलास करय लगलीह। जखन देवता महादेवक अंश जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूप मे ओतय गेलाह आ हाक पाड़ल, परमपिता महादेव आ जगन्माता गौरी! अहाँ लोकनि कतय छी? हम भूखे मरि रहल छी। किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटय धड़फड़ा कए उठि दौड़लाह। एहि बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेव ब्राह्मणक आदर-सत्कार मे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि क भोजन करबय लगलाह। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्ध्यान भ गेलाह। ओही समय मे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्र केँ देखि जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लीह। देखैत छथि, एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटा केँ असीम आनन्द भेलनि। कैलाश पर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चा केँ आशीष देल। हिमालय सेहो सपरिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सव मे शनि महाराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चा केँ अझेपे देखल। लगले गणेशक गर्दन कटि गेल। काटि देल। भगवान विष्णु तुरत एक विशिष्ट हाथीक गर्दनि काटि गणेशक धड़ मे जोड़ि देल आ अमृत छीटि हुनका जिआओल। ओहि दिन सँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सव मे गौरी महादेव केँ देवता लोकनि सँ पता लगलनि जे हुनकर प्रथम संतान कार्तिकेय केर जन्म भए गेल छनि। ओ कृत्तिका लोकनिक संरक्षण मे छथि। गणेशक विवाह दक्ष प्रजापतिक बेटी पुष्टि सँ भेलनि। नौम दसम दिनक कथा लम्बा छै। आब ई वीडियो एतय समाप्त करै छी। प्रणाम अपने सबके। हमर पेजके फॉलो जरूर करब। धन्यवाद।